बिहार में सड़क नेटवर्क के और बेसी मजबूत करऽ दिस एकटा और पैघ डेग उठाओल जा रहल अछि। असल में राज्यक 5टा प्रमुख स्टेट हाईवे के 2 लेन चौड़ा कयल जायत। एकरा एना सेहो कहि सकै छी जे बिहार सरकार 5टा प्रमुख स्टेट हाईवे सड़क के चौड़ीकरण करबाक नियार केलक अछि। से योजना के जमीन पर उतरला सँ 6टा जिला के डायरेक्ट लाभ भेटतै। संगहि एहि सड़कक चौड़ीकरण एक दिस जतऽ आवागमन सुगम करत तऽ ओतहि दोसर दिस यात्रा में लागऽ वाला समय के सेहो बचत हेतै। असल में भेटल जानकारी अनुसार एहि महत्वाकांक्षी परियोजना पर करीब 3645 करोड़ टका खर्च होबाक अनुमान छै आ से विभिन्न मीडिया रिपोर्टक अनुसार एहि लेल राज्य सरकार एशियन डेवलपमेंट बैंक अर्थात एडीबी सँ लगभग 251 मिलियन डॉलर लोन लेबाक तैयारी कऽ रहल अछि। जनतब दी जे एहि 5टा स्टेट हाईवे के 2 लेन चौड़ा करबाक लेल लगभग 110 एकड़ जमीन अधिग्रहण सेहो कयल जायत आ पथ निर्माण विभागक agency Bihar state road development corporation limited एहि परियोजना के पूरा करत। से जँ ओहि स्टेट हाईवे सब पर नजरि खिराबी जकर चौड़ीकरण प्रस्तावित अछि तऽ रोचक तथ्य ई निकलि कऽ सोझाँ आबैए जे ओहिमे सँ लगभग सड़क मिथिला प्रक्षेत्रक अछि। अर्थात राज्य सरकार एक बेर फेर सड़क संपर्कताक दृष्टिएँ मिथिला क्षेत्र के उपहार देबाक मूड में अछि। जनतब दी जे चौड़ीकरणक लेल प्रस्तावित सड़क में कुल 51.26 किलोमीटर लंबाइक सीतामढ़ी पुपरी बसैठ बेनीपट्टी सड़क, 38.61 किलोमीटर लंबाइक मधुबनी राजनगर बाबूबढ़ी खुटौना सड़क, 80.72 किलोमीटर लंबाइक ब्रह्मपुर इटाढ़ी सरंजा जालीपुर सड़क, कुल 47.90 किलोमीटर लंबाइक अतरवेल जाले घोघराहा चट्टी सड़क आ 47.33 किलोमीटर लंबाइक गणपतगंज प्रतापगंज परवाहा सड़क शामिल अछि। मने स्पष्ट छै जे ई सब स्टेट हाईवे के चौड़ीकरण सँ दरभंगा, सुपौल, बक्सर, अररिया, सीतामढ़ी आ मधुबनी जिलाक कनेक्टिविटी बेहतर हैत आ एहि जिला सभक बीच आवागमन सुगम होबाक संभावना छै। एहिठाम इहो बूझब आवश्यक छै जे एडीबी लोन प्रक्रियाक तहत पहिने सड़कक पहिचान कयल जाइ छै आ तकरा बाद डीपीआर तैयार होइत अछि। फेर डिपार्टमेंट ऑफ इकोनॉमिक्स अफेयर सँ मंजूरी लेल जाइत अछि। तखन केंद्रीय अधिकारी एडीबीक संग लोनक शर्त सब, तकनीकी पहलू सब आ कार्यान्वयन योजना पर बातचीत करै छथि आ तखन समझौता पूरा भेलाक बाद राज्य सरकार के किस्त में धनराशि उपलब्ध कराओल जाइत अछि। से एहि परियोजना के बिहारक बुनियादी ढांचाक विकास में एकटा पैघ डेग मानल जा रहल अछि। हालांकि एहि परियोजना के लऽ कऽ इहो बताओल जा रहल यऽ जे केंद्रीय सड़क परिवहन एवं राजमार्ग मंत्रालय आ डिपार्टमेंट ऑफ इकोनॉमिक्स अफेयर्स के अंतिम मंजूरी एखन आयब शेष अछि। अपने लोकनि सरकारक एहि निर्णय के कोना देखै छी से नीचा कमेंट बॉक्स में अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।